चुनलाल जी तैयार भए रहल छै। चुनलाल जी, की कहै छै एबै दर्शक बंधुके? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन शूटिंगके लेल सबगोटा तैयार भऽ रहल छियै। जेना जेना जिनकर जिनकर सीन हेतै तेना तेना सब तैयारी भऽ रहल छै आओर केना केना शूट हेतै। आइके वीडियो बहुत रुचि वीडियो बनि रहल छै, तऽ अहाँ सब हमर ब्लॉगके साथ जुड़ल रहू आ देखाबै छी अगिला एपिसोड कि आगे आब देखियौ केना केना शूट होइ छै। देखबै छी, अहाँ सब खाली हमर ब्लॉगके साथ जुड़ल रहू। इसमें तेल कहाँ से भराएंगे? आ हम ये घींच लेंगे तो इसका ही नहीं चलेगा, ये माथा पे लेके कहाँ ढोएगा? इसलिए पार्टनरशिप में है, अपना अपना जगह सब पकड़ा है। हाँ, इसीलिए ये पार्टनरशिप में है। एतऽ जाकऽ हम तऽ चिचियाते हमरा दे हैं ने, तैयो हम एगो जे बनाते खा लेबै, कनि दऽ दे। आ हमर बेटा जे बाहर से एतै ने तऽ तू नाम पता दऽ दीही, हम ओकरा पाइ भेजा देबौ। ई भाइ कोन जमानाके आदमी छै? तोहर बेटाके तू फोन कऽ कऽ कहबहक आ ओतऽसँ तू पाइ भेजा देबहक। आ अथी एत बस भागो यहाँ से, यहाँ पाइ पे सामान नहीं मिल रहा है, ये कहाँ जा रहा है, फ्री में मिल रहा है। कनिटा के तऽ हाथ पर धक ने कथी है? ब्रह्मा का प्रसादी है जे हाथ पर में कि बजरंग बली का लड्डू लड्डू है लेने के लिए आए हैं? हैं, चलिए जाइए। अहाँ उम्हर सब जेबै, बुझलियै? अहाँ जे छै से बंदूक लऽ कऽ घुमैत रहबै जे यहाँ गाड़ी लगाया है, टैक्स चाहिए, ई छिनबा के एकरा पीटऽ पड़त रे। तो हम कुकुर गैंग के आदमी है, रंगदारी। यहाँ कोई भी गाड़ी कुल्फी आता है, गरीब आदमी एतऽ कमाई ले ले, हम तू साथ टैक्स लेबही तत मारि मारे, ए गोली मार देंगे सिक्सर सटा के। फिर एकरा मुड़ी पकड़ के तैयो ई कहते कि टैक्स में हमको एक खिला दीजिए। यो बाद में जाके इएह कहथिन कि खुआ दहक। जब लड़ाई झगड़ा हेतै बाद में, सम्पन्न भेलाके बाद ई कहथिन खुआ दहक। एना कऽ कऽ चलतै। तू दुनू अखन रही, तू दुनू खाइत रहबी, पहिलेसँ रही। का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। हाँ, एते घोषित रह ए, क्या बेचते हैं? गोला चुस्की। ए खाओगे बेट, खाओगे पार्टनर गोला चुस्की, मारोगे पूरा दिन भर मुस्की। ए लड़का, चल। दिन एतबार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। ए, कथी बेचे छ हो? ए, खाइए गोला चुस्की, भर दिन मारिएगा चवनिया मुस्की। आइए आइए, खाइए गोला चुस्की, आइए आइए। ए, ए, आइए, आपके गली में, आपके गांव में, आपके शहर में आ गया है गोला चुस्की वाला। अच्छा अच्छा, दू अरे जगह लगा दा गोला चुस्की। गोला चुस्की दू जगह लगाबा। अरे लगा रहा है ना, आपके गिलास में लगा रहा है मेरा पार्टनर। अरे पार्टनरशिप में काम करते हैं तो दोनों पार्टनर काम करेंगे ना, हम चिचियाएंगे, मेरा पार्टनर बना के देगी। आइए गोला चुस्की। गोला चुस्की। अच्छा। जे खाए गोला चुस्की, दिन भर मारे मुस्की। हाँ, के ओने तो बड़ा गर्मी छै। हाँ। बड़ा गर्मी छै, हमरा सब लगा दी था ई गोला आ चुस्की का है? ए मैडम, इधर आइए, चुस्की हम दिखाते हैं। चुस्की कोई तो चुस्की? अरे चुस्की देखिएगा। कहाँ है? चुस्की चुस्की चुस्की। अरे देखिए। ई है? देखिए चुस्की एकदम इसको पागल है। हाँ। तराची किया नहीं एकरा गांव वाला सब भेज दे। अरे हमें संबंधित लगा घूमे, कखन गोली मारी केकरा कोनो पता नहीं रही है। ए छोटा, खिलाइए को। भाई साहब, गोर लगता। खिलाइए को। मौसा, गोर लगता है। फिर पार्टनर, इसको चुस्की दीजिए। लीजिए। चुस्की दीजिए। चुस्ते रहिए। ऐसे ऐसे फाड़ के, फाड़िए दांत लगे। हाँ, फाड़िए। कैसा लग रहा है? कैसा लग रहा है सर? बढ़िया लग रहा है, बढ़िया। माफ कर दीजिए, माफ कर माफ दीजिए। कर नया दीजिए। आदमी है, पहली बार उसे आया। मुंह नहीं लगाना। नहीं। बोल देते हैं। सर, गलती हो गया सर, गलती हो गया, गलती हो सोच समझ के मुंह लगाना। गया। चूसिए ना, चूसिए ना, कैसा भऽ चुस्की गेलै लग रहा सर, है? भऽ गेलै, तम सही नहीं। कैसे नहीं तमसाएंगे? देखिए, बात जैसे ऐसा है हम देखें हल्ला गुल्ला, उसे हल्ला गुल्ला करते हैं। गोला- क्या लड़की सब का हाथ पकड़ते हैं, क्या पकड़ते सर हैं? कह दीजिए ना, पैसा हमको नहीं देता है, कह तो दीजिए। प्रेम से मांगिए ना। हम कहते हैं दो गिलास ही ले लिया। आपको आ, एक क्या गिलास- किया? दू गो हम लेलिए, दू गिलास गोला लेलिए। आ बात एहन छै, हमरा पास 10 रुपया छलै हन। हाँ, तऽ हिनकर भेलै 20 रुपया, तऽ कहै 20 रुपया दे, 10 रुपया दे, 10 रुपया हमरा। 10 रुपया दिया है सोराना में, गरीब आदमी कहाँ जाएगा? मारा जाएगा कि नहीं मारा जाएगा? पहले दाम नहीं ना आप बताए। बताए हैं। नहीं बतैलो हन। हैं? ये। देखिए। झूठ नहीं, हमरा दाम नहीं बतैलो हन। अगर मान लीजिए हम दाम नहीं है बताएंगे हाँ। तो गोला चुस्की हम दूर के तो नहीं है, 10 5 रुपया के क्या मामूली बात, हाँ, अच्छी है ना? हैं? आप तो बड़ी सुंदर लगते हैं। ये। और खाइएगा? हाँ। हाँ, एगो चुस्की दीजिए इसको। किसको? इसको दीजिए एगो। हाँ सर, देंगे देंगे, पहले हमको 10 रुपया मंगा ई दीजिए। देते, ई देते पाई। अरे वो कैसे देगा? लीजिए सर, लीजिए। अरे रखो ना छोटा, नहीं तो रखो ना। अरे सबटा वैसा ही लूट लेगा, कुकुर गैंग के हैं। हाँ। वो जो जो कहेगा सो सो करिएगा या नहीं सर, नहीं। हमको एगो दीजिए ना, ढाक देखिए, आपका जान बचा दिए। इसको ए लड़की, आँय? पैसा दो इसको, पैसा दो। पैसा दो दिया। हाँ, पैसा पैसा लेकिन जब तक हमरा नहीं पास दीजिएगा नहीं तब छै तक अखन। पैसा नहीं है? नहीं छोड़ेंगे तब। खाने का ज्यादा शौक रहता है, पैसा लेके नहीं चलता है। Yes sir, yes sir, yes sir. हैं? अरे पैसा देते हो कि नहीं देते हो? माई माई लो। ये देखो गोला चुस्की मैडम खाइएगा। पाहुन मैडम गोला गोला भाई, गोला चुस्की हम कथी अरे खाइए गोला चुस्की, ये नहीं भर दिन रहेगा। अहाँ कखन एलियै? हमरा कहबो नहि केलियै। अरे अभी आए हैं। हम एलियै। पाहुन आ कऽ अपना बैसल है, तू सब यहाँ पर कथी खाइ छी? गोला चुस्की छै, गै, गै, आप इधर आइए। अरे आप हमको 10 रुपया देते हैं कि नहीं देते? 10 अरे रुपया हाथ देते क्यों हैं। पकड़ रहे हो? हाँ, खाओ, एने होय कर रहन, आइ काल्हि हमरा बेटी के इवन खाना बड़ा हाय हाय हाय, ऐसे के धक्का मार रहे हैं। मेरे मेरे दुकान पे जाके गोला चुस्की खा लिया है, 10 रुपया दिया, 10 रुपया नहीं दिया। माय गे, 20 रुपया के खाया है, 10 रुपया हमको मिला है। हाँ, 2 रुपया आज तो बड़ी सुंदर लगते हैं, एकदम टफ लगते हैं। ये हाँ, 2 रुपया तो बर्फ बिकाइ छै, आँय? तऽ तोरा 10 रुपया कतऽ से देत? 2 रुपया 5 रुपया वाला जमाना गया मैडम, समझे कि नहीं? नौकल माल नहीं है, नौकल पहचाने नहीं। हमको भाई जी? कौन हुए? अरे हम, आप हमारे गांव में भी बेचने आते हैं। हे जुलफी वाला छाड़ा हाँ, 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 हाँ। अच्छा अच्छा, और सब बढ़िया। अरे पूरा एकदम ड्रेस चेंज कर लिए हो। अरे घर वाला छथिन, हाँ, हमरे घर सासुर वाला। में आए हैं। कितना पैसा हुआ इसका? 10 रुपया दिया है, 10 रुपया नहीं दिया है। अरे गरीब आदमी है और अपना ही आदमी है, बहुत अच्छे से इसके साथ जान पहचान है। ये लीजिए, 10 रुपया हो गया। चल छोटकी, चल चल। आप भी खाइएगा, माँ भी। हम की जाने गेलै, केहन लगै छै? 5 रुपया दियो ना। अरे आप कौन है? आपको तो हम नहीं जानते। होय कर कका हूँ। रहथिन ना, घंटी कका, होय कर रहथिन, ओ ना कोइला कर, बीजा में चावल ना करना। अरे माँ जी इधर आइए, एक हमारे सासू माँ के लिए भी लगा ए, दीजिए। लगा दो, लगा दो, लगा दो गोला पार्टनर। खाइएगा चुस्की? कौन खाइएगा? गोला खा के देखी। ई वाला क्यों, ई कथी है ई वाला? अरे बर्फ का गोला। गोला। अरे खाइएगा गोला चुस्की, हरदम रहेगा मुस्कान पर मुस्कान। अरे बाबा बीच में से हटिए ई ना। ई वाला ई कथी के बन है हौ? बर्फ के माय गे, बर्फ के बनै छै। तो पहाड़ पर से लेके आबै छै। कनी हाथ, कनी हाथ पर दहा। बाबा के एगो दे दियो ना। नहीं, अच्छा 5 रुपया वाला दे दो, बाबा, 5 रुपया वाला दे दो, निकालो बाबा के। नहीं, गोला दे दे, गोला बेचारा भूल। अच्छा गोले दे दीजिए, अच्छा, दे दे। हटाइए हटाइए, 2 गो घस के दे दीजिए, बुझिए तो। हाँ, 10 20 30 आ 5 35 कहलिया की कोन फले बड़? भांगो रखै छै। नहीं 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 बाबा, एक राति भांग में मिला दहा। नहीं नहीं बुढ़ा, भाग नहीं। दिमाग तिमाग नहीं छ। ओइला धिया पुता सब खाइ है, तकर एहन बात बजै छ। बाबा भांग रखबे तो पुलिसे पकड़ लेते। और कजरा वाली, कजरा वाली उड़ा ना पारी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली। आइए गोला चुस्की खाइए खाइए खाइए। चलिए ना, हमारे जेल में रहना। एको गोला चुस्की के न देलो, गुरु मेरे कहलो किन मुझे। जेल में तो क्या ऐसे बेसी आपको मारे। किन दो न चल। एक एक सेकंड। हाँ, उठा के मुंह में चुस्की। दांत हो ने। चूस के खाइए। हाँ हाँ बर्फ के हाँ, बैठे चूसिए इसको डुबा डुबा के। हाँ हाँ, ऐसे चूसिए फिर डुबाइए। हाँ, डुबा कर फिर चूसिए। हां, एने के खा। आ गल जाएगा तो पाइप से पीजिएगा। हाँ हाँ, पाइप से। हाँ, ये आप भी लीजिए लीजिए। मैडम के दीजिए, मैडम के दीजिए। खाने का तरीका ये- बढ़िया लगै छै, हम की कहिया, बड़ जिंदगी में हम पहिल बेर एहन काज बढ़िया छै ने बाबा? हाँ। जिया तोहर साईं नीक बेटा। लगे ना? हाँ, बड़ा नीक लगे है। हां, तै दुआरे खा लेलियै, हम सब पते चल रही है। हाँ। माय गे, एक टका किन देना। चल चल घर, आइ चल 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 घर चल। ए I love you Tutu. Sir आप न जाइए ना, जाइए ना, आपसे हमको डर होता है, जाइए जाइए। तो हम जइया ना। के नहीं बता रुपये ले। हाय जाइए ना, हम पैसा नहीं हुआ है। 35 अच्छा ठीक है, ठीक है। भए गेलै बाबा। आ तकर पाइ हमरा नहीं नहि नहीं, ठीक छै, खाओ। अच्छा ठीक छै, ठीक छै, जाइ छी। जाइए जाइए बाबा, जाइए जाइए, आइए आइए गोला चुस्की खाइए, आइए आइए। देख लिए दर्शक बंधु अपने सब, एनाहिते होइ छै गाँव घर में, कोनो चीज बेचे वाला कोई आयल तऽ एनाहिते केलक। दर्शक बंधु, हम अहाँके छोट भाई सुमित आइ देखाबै जा रहल छी चुनालाल के शूटिंग केना भए रहल छै और चुनालाल झुनालाल पूरा टीम के साथ मिलायब, तऽ वीडियो से बनल।